जय मिथिला। टिंकू झा, ऑपरेशन सिंदूर जे भेलै तऽ गाँवसँ मिथिलामे बहुत से पूरा देश एहिपर खुशी अछि जे आतंकवादी ठिकाना पर हमला भेलै। गर्वसँ हम भारतीय छी, सबके सम्मान करे। भैया, हम सब बच्चा बच्चा तैयार छी देश लेल, ओकर देश लेल ओकर मुकाबला करऽ लेल, मुकाबला करऽ। बिल्कुल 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 तैयार छी हम। भैया सब सेहो कहै छथिन। एकदम जे भेलै से बढ़िया भेलै। जे मोदी जी 7 तारीख के टाइम देलखिन तै अंदर में भऽ गेलै, ई बहुत खुशी के बात। हमर भारत जिंदाबाद। भैया सरकार जिंदाबाद। हमर ऑपरेशन सिंदूर भेलैया, एकर नाम छै ऑपरेशन सिंदूर। हे कहल ने, पुलिस प्रशासन जिंदाबाद। बड़ा छलै कूदैत, लेकिन ठेकाना पर लऽ गेलै। लऽ जेतनि कि लऽ गेलनि? ओहि बेर ने इंदिरा गांधी कहलकै जे ऑपरेशन सिंदूर। रहऽ नहि देबै हम। यौ भैया छै, भैया रातिमे ऑपरेशन सिंदूर भेलैया, पाकिस्तान पर इंडिया हमला केलकै आतंकवादी ठिकाना पर, पाकिस्तान के आतंकवादी ठिकाना पर। खुशी छियै? एकदम खुशी छियै कि सरकार के साथ छियै? एकदम एकदम। देखियौ पूरा गाँव वाला सब गाँव गाँव खुश छथि पाकिस्तान के आतंकवादी हमला पर। देखियौ भैया, देश के लेल संदेश दियौ। हाँ, देश के लेल संदेश की देबै? हाँ। दए रहल छियै। हमर सरकार जिंदाबाद, हमर प्रशासन जिंदाबाद, पुलिस अधिकारी जिंदाबाद, समाज सब साथ है, बच्चा बच्चा प्रशासन। भैया देश जिंदाबाद, देश जिंदाबाद, हाँ। हमार इंडिया जिंदाबाद। और क्या? देखियौ सब खुशी में छथि, पूरा भारत पूरा विश्व खुशी में अछि कि भारत आतंकवादी ठिकाना पर हमला केलक है और कोनो पब्लिक पर नहीं, आतंकवादी ठिकाना पाकिस्तान में जे आतंकवादी के ठिकाना सब छै, जे आतंकवादी हमरा कश्मीर में 27 गो निहत्था के मारलक, ओकर बदला हमर सबके सरकार लेलक है। और धन्यवाद सेना के। जय हिंद, गर्व से जय भारत।